रे जी बाबू कथी में लागल छै तहन कहाँ ना कहाँ ना कहाँ ना एक तो अपने जे भेले से भेबे कर बहुत सारा के भले ले बनेबी ये तो हम बनेने छियै 24 घंटा मोबाइल में कथी करैत रहै छै से कहू तऽ राम खेलाउन पहुँच के हिसाब छलै से तोरा देलकौ आ तोरा जे देबो करने रहलै से नहि देलकौ तोरा से तब तोरा कला कहितियौ तू उ साँझे में दिए वाला रहलै है आधे में दिया बता भऽ गेलै तो हम ही सबे सबे काम करी से कह ना तू छोड़े जते तो होते ना उन्हें देखने है अरे छोड़ा तो तोरा देखा देखी से बिगड़े ए हम तोरा देखा देखी बिगड़ल छियो पागल से पागल हम पागल छियै सुन बात छोड़ बात छोड़ा के कोनो विवाह शादी कर बुझले संगत कर बात रे कतऽ चले हैं कतऽ चले तनी काम है हमरा देखै छ काम है ओकरा कोन काम है से पूछो ना ओ हमरा पिकनिक जाए के कैला तो मैं तो बजबी छा अच्छा पिकनिक जेबे हां पिकनिक जब देवला बा 10,000 रुपया दह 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 ना छोटका है दह नहीं देबा तू है दान 10,000 रुपया रे हम कतऽ से दियो आप गाछी ठीक हो है मंगी ना गाछी है आई हो ओहि पर से फड़ता है केकरा लाग कमाई छो ई घर केकरा लाग बनेले छो तो सलाई लके फूक दे ना यार तो तू फूक दो ना हमरा ढवला ना हमरा कनी काम है हम पिकनिक जाए कपड़ा लत्ता किने के हबे बारम्बार कहै छी एकरा शादी विवाह कर दही ओ सुना ना जिम्मेवारी होतै शादी विवाह के बात हटावा ना अभी तू ढवा देबा कि हमरा न देबा तू सबसे खाली कहा ना जो तो साँझ में ललिए जो साँझ में हाँ जो जो साँझ में अभी दा साँझ में ललिए कने हमरो बात कर तो जो जो अखनी कह दियो भैया हाँ साँझ में हमर पैसा रेडी कर रखी 10,000 रुपया हमरा जरूरी है जाए के है हाँ तोहर जरूरी हम बुझे छियो सब बिगाड़ने छ ऊपर ना तो जकर छो पहले बात बोल ना ए, हम बुझिए सुन तो ओ रमभजना घर जो हाँ बुझले ओकर परिवार एक दिना चर्चा कर ले रहे हम बुझले अच्छा लड़की है तो तू एक बाजी शादी विवाह के बात उछाला के लेल करता आ तू अपनो जेबा से नहीं होते कन्या बढ़िया जोरे हम जबी बतियाए तोरा तो समाज के भौजी लगतो ने तू छौड़ा मान तो से कर फिर वो ज्ञान करतो छोड़ा तो नहीं मानते चढ़ा के तो तू रखने छा ओकरा 24 घंटा हमरे बदनामी पैसा तू ही दे छा ना जो ना साँझ में दे देबो तोरा नहीं देली पैसा ये कतऽ से झूठ मूठ अबै छौ रे बाबा, कतऽ ओकरा- से ई ई जे छै 25,000 के मोबाइल अबै छौ बाबू ओकरा दै छा हमरा उ दुख ना है भाई हमर नीक काम करे नीक रहे नीमन रहे से हमरा खुशी ना है लेकिन बेजाय से काम के लागी तू दे दे छोड़वा ओकरा एक एगो बात छै शादी विवाह कऽ दही भार होतै बस समस्या समाधान उ तोहर काम हो लड़का के उ छोड़ा के केना मिलेबा हम ओनी बात लारे छिए आ तू लड़का के उ छोड़ा के केना मिलेबा से तोहर जिम्मा ओ हम मिलब मनाबे के काम तोहर ह हाँ। तोहर बात बेसी सुने हो हमरो से बेसी सुनते नहीं तऽ चमेटा देबै आब उ जमाना नहीं रहि गेलै सहैत सहैत हमरा नाक पर तऽ टेक गेल बुझले कि नहीं ना समझे हाँ जो तो कनी बातचीत कर तो ओकरा से अच्छा उ राम खेलावन वाला ढोवा तूहे जे लियला हम नहीं जबो केना बात करै छी छोड़ा आ तू चलि जेबा तऽ कथी होतै आब सब काम हमही करी हम जइ ओनी जेबे करै छियो आ ओहि दिन तू जइहा लड़िहा नहि होतै आ जो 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 तो तो केना की भेलो से हमरा से कनी बात करी एगो ये किनका निमन से काम कर देबै हम सब न जनै छी जन जात केना काम धंधा होइ छै से आ उ गेली से ओ निकाली आ कुछो घटत तऽ कहबो करब नहीं तऽ चुपे चुपे कहिते रहि जायब जितने होत तितने ये बौआ ये नीक से काम करू ये एगो आरो मिस्त्री छलैया उ कर दिना से नहीं अबै साइड आ ओकरा फोनो लगबै छियै तऽ नहि उठबी है आ नहि कुछो बतबी छै अइती तऽ जहाइल हाइल काम भऽ जैतै तऽ यहीमे लटकली कहिया से फोन लागे तब ने कुछो कही भौजी सवेला वाली भौजी ये हाँ टिकी बउआ हाँ ये कथी कहै छियै आप? बड़ा रंग तंग भऽ रहल है ये घर बनैली आ देरी नहीं बनबै तऽ घर के कोनो निमन लगै छै ना कान हाँ हाँ मुंह कान उजरे रहत आ नाक लोल ठोर नहीं रहत तऽ केहन घर हाँ, जेहने तै दुआरे अपने कहली छियै हँ। तेहने बनल है। तही दुआरे कहली मिस्त्री सब यानी के काम छोड़ू कनिका अगर लोन ठो ठीक कर दी। ए, तऽ व्यस्ते छी भौजी ने? बड बिजी छी, कथी कहै छी कहू ने। एगो बात लऽ के आयल रहली भौजी अहाँ लग। कोन बात है? ऊपरे आब, ऊपरे बैठू। और सब आनंदी है ना? आह, ए देह पसर जाइए, ओने घुस के बैठू। देखियौ तऽ देह पसट जी भौजी। ओ बैठे ला कहली तब कोरे में बैठ जाए। देखियौ तऽ अपने कहलियै आबला कोरा में कहीं बैठले है। ये बैठे ला कहली के मतलब नहीं कहली कि सट के बैठू, ना होइते के बैठू। एगो बात ना। कहू, कोरो में बैठे के हक है कि नहीं देवर के, से कहू। तो वो होइत रहे है जे टाइम में त खिंता होई कि अखिंता नहीं बैठू। भैया तो हमरे जिम्मा लगा के गेल है कि हाँ। देखभाल करिए बुआरे। भैया एते होता है मारे लोन भऽ गेलै रे, किसी घर द्वार सब बनैली, प्लास्टर करबैली, त कहली पाइ कनी खोल दिया, मिस्त्री सब खल्ला घीच ले है, सबके 10-10 दिन के रोज भऽ गेलै। से करे नहीं छी से अहीं करे नहीं छी, अहीं बूते भेल नहीं तो भैया बूते होते उ तो बौका है। कियो नहीं तो घर वाला है नहीं। नहीं वो कहता है तो हम शादी के हम करी तो उ साथ देल के भौजी है तब भैया है। भैया तो पहले कहाँ कुछ रहले है, जहिया से भौजी हमर रहलै तहिया से घर देखियो स्वर्ग बना देली भौजी अहाँ। त करबू वाला नहीं रहे छै ने, ढौआ रहे छै, करवाए वाला नहीं रहे छै त ओहने रहे छै। बस बस से इहे के बात। भैया हम लक्ष्मी छी अहाँ। ढौआ गाड़ के धैले छली लेकिन करे के ओकरा लुइरे नहीं छली। वाह इहे बात। आ वो ढौआ के हम लगा देली, लगानी त देखियो घरो भ गेलै, अगनो भ गेलै, खेतो भ गेलै, नहीं भ गेलै। बस एहने एगो खोज दियो हमरो एगो भाई के लागे। उ छोरा जे महेशवा है भरि दिन बौआइत रहे। त धिया पुता या खिंता त नहीं बौआते। अब धिया पुता अब समय में ओकरा लगाम नहीं लगा देबी भौजी त आरो खराब भऽ बिगाड़ ले के ओही सब बिगाड़ ले छी ओकरा। हम कथी बिगाड़बै, समय बिगाड़ दे नहीं देखै छी समय में सब एहने रहे। हमहूँ जखन रहलियै तखन तऽ हमहूँ बुढ़वा के बड़ दुख दिए। हाँ, आइ हमरा लगाम लगा देलक। एना हम करू लागल की छी। बौआ ओकरा एहन ढोल बजा दियौ कि बजबित रहते। तऽ भौजी हे अहीं सन अहीं जी का कोनो एगो है सुधार हमरा कहू। ये एगो लड़की तऽ हम देखले छी। अच्छा लेकिन कहू कि नहीं कहू? कहू ना भौजी, कहू ना, कहू। करत अहाँके भाई बियाह? हमर भाई केला नहीं करते रे, हमर बाबूजी संस्कार ओहन देने है कि हमर बाबू बच्चा सब भाई के हमरा कि हम सब बाबूजी जब तक कहते तब तक हम कर। हाँ हमर भाई हम लड़की लड़की तऽ बड नीक है। तऽ अहाँ देखबै भौजी तऽ पक्के नीके हेतै। नहीं हम देखले छियै तऽ अहाँ सब देख लेब। नहीं भाई के बियाह करे के हब नहीं, हमरा थोड़ा ने बेटा के बियाह करे के ना हाँ, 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 केहन है से कहब तब। लड़की एते नीक है से बाते छोड़ दी। 50 गो अहाँ के घर में रहत ना हाँ। तकरो खाना बना दे फटाफट। हाँ खाली ऑर्डर कर दियो अहाँ की सामान हमरा खाए के मन करिए चाहे करे अथी काम करावे के है तो कपड़ा लत्ता अंगना घर दुआर सब काम में लड़की खेलल। पढ़लो लिखलो आ पढ़लो है बेसी नहीं तो 8-10 क्लास तक कैले है, नहीं, नाम ठेकान तऽ कम से कम जानी ही। हाँ लड़की के बात करै छी बौआ तऽ पुछबे नहीं करू, फुट फुट के गुण आ फुट फुट के सुंदरता भरल है ओकरा। केस जे देखबै तऽ दुर्गा देवी जे कहते कहाँ रहता है कल के लड़की ओहन के आ नाक तऽ एते की आ गोल जे कहबै तऽ बुझू तऽ करिया कहै छी कथी अन्हार घर तकरो इज्जत करे। कोनो एंगल से अहाँ काटि नहीं सकै छी लड़की के, तते नीक आ तते सुंदर है आ व्यवहार तते है से बात छोड़ो। आइ काल्हि के जमाना में कहाँ लड़की भेटत तेहन लड़की होइ छै। लेकिन कथी कहू बौआ? कथी लेकिन भौजी ओहन बात है तऽ तुरंत हमर बात चलाओ। दान दहेज के बात कहलियै। हाँ। कथी अहाँके चाही से हम बीच में पड़ि के कहू, हम सब चीज देबा देब। जाहि गाड़ी में शोरूम में हाथ धऽ देबै ना से गाड़ी अहाँके छोड़ा देब। दान दहेज के छोड़ू ना, लेकिन हमरा सुंदर सुंदर सुशील घर चलावे वाला ओहन लड़की जब अहाँ कहि रहल छियै बस उहे भऽ गेल तऽ भऽ गेल। हम ओहि चीज में तऽ कोई दिक्कते न करू, नहीं कहै छी अते सुंदर लड़की अहाँके घर में आय भरि टोला में न केकरो पुतहु ओहन रहती तेहन रहती। भौजी अहाँ देखब तऽ हम देख लेली, अहाँ जे कहि देली ना हम मानि गेली। आ दुइयो से बरियाती लऽ के जाबै ना तऽ कोनो दिक्कत नहीं। आ हम लिस्ट बना के फरमाइशी कऽ दियौ, माछ मछली खसी कभी काटल तऽ खसी नाश्ता बियर बार सब चलतै। उ तऽ उ अपन स्वागत के लागी किछो करथिन, हमरा लग एकदम खुश छी। यानी कोई चीज में अहाँके दिक्कते न होय। हाँ। बुझलियै? लेकिन एकटा बात केना कहू बुझलियै, तै ला धिकचिकाइ छी। कैला धिकचिकाइ छियै? कतौ लड़की निमन तऽ बात नहि। कहलियै। लड़की दुत्ती है। कथी? दुत्ती है। दुत्ती है? केहन बात करै छी भौजी? हमर भाई दुत्ती बियाह करते केना सोचि लेलियै अहाँ कहू तऽ? हम सोचलियै की कहते कथी कहते, अहाँ दुत्ती पर चलि एलियै। हैं हमर कुमार भाई है उ, ओकरा लागी दुत्ती खोजली अहाँ। एनी सुन आइए दूती में खराबी कथी से पहिने कहू तऽ अगर वही जगह पर जे अहाँ के बहिन रहत तऽ कथी ओकरा बियाह नहीं करती दोसर गोरा आ चाहे अहाँ नहीं करतियै आँय वही जगह पर अहाँ घर के कोनो फुआ रहित तऽ की ओकरा ओकरा बियाह नहीं होतै आ ओकरा नहीं कहती बियाह करे लागी समाज ओकरा सिंदूर लगावे के अधिकार नहीं ओकरा लाल साड़ी पहने के अधिकार ना है आँय तब कहै छै हम कहै छलियै दोसर घरमे कहबै ई बात तऽ ओ सब नहि करतै लेकिन अहाँ घरमे अहाँके बाबूजी मास्टर अहाँ सब पढ़ल लिखल अहाँके भाय पढ़ल लिखल आ एहन व्यक्ति सब एहि चीजके नहि ध्यान देबै तऽ मूर्खावा लोक सब आरो जिए देतै ओहन बेटी सबके आँय बात तऽ ठीके कहै छी भौजी। ठीके नहि कहै छी हम पूरा ठीक कहै छी आ हम कहै छियै दूती लड़की के है सब हक मिले के चाही लड़का दूती भऽ तऽ ओकरा बियाह भऽ जाइ छै आ लड़की दूती है तऽ ओकरा में कथी खराबी है ओकरो तऽ अधिकार है ने। बात बात अहाँके सही है लेकिन मुदा हम तऽ बुझि गेलियै लेकिन देखियौ बाबूजी है हमर भाई है भाईके तऽ बात छोड़ू बाबूजी है ओकरो बुझाबऽ पड़तै। भौजी अहाँके बातके हम कदर करै छी वास्तविक ई चीज हम अहाँ नहि बुझबै तऽ के बुझतै? ओकरा कोनो दूटा चारिटा बाल बच्चा भऽ गेल नहि है आ नहि कोनो शौक से घरवाला छोड़ि देले है ओकरा तऽ शादी होइते काल में ओकर दूल्हा जे मेहमान में आयल रहै छै रिश्तेदारी के लोक तकरा पुगाबे गेलै तऽ दुर्घटना भऽ गेलै ओही एक्सीडेंट में हुनकर मेहमान मरि गेल है नहि तऽ कोनो शौक से नहि हम कहै छी बियाह कर लागी तऽ ओ लड़की दूती भेलै आँय जकरा मांग में सिंदूर लागि गेलै आ ओ कुछ नहि जनलकै कि जीवन में कथी चाही आ कथी नहीं चाही आ तैयो अहाँ सब समाज में एहन सोच रखले छियै आँय अहाँ से नहीं होती बौआ तऽ अहाँ बाबू के हम कहियो नहीं बजैले छी लेकिन आइ कहे पड़तै ने तऽ हम चलू कहै छी ई बात अहाँके बाबूजी पढ़ल लिखल व्यक्ति छथिन ओ हमर बात बुझतै बुझलियै। नहीं भौजी अहाँ नहीं जाओ बाबूजी के हम समझा देबै। समझा के जाओ कहबै नहीं तऽ हमरा कहै छी तऽ चलू हम चलबो करै छी। नहीं जाओ हमरो बाबू ओते मूर्ख नहीं छै पढ़ल लिखल छै हमरो बात बुझे एना करू अहाँ बात अगाड़ी करू बढ़ाओ हम एनी बाबूजी से बतियाइ छी। हाँ होतै पहिले जाओ अहाँ बाबूजी के कहूगा अहाँके बाबू अगर मानि गेली तऽ ठीक है नहीं तऽ हमरा कहे पड़तै तऽ हम बेर बेर कहि रहल छी हम कहब। नहीं भौजी नहीं जाए हम जाइ छी तब लो होतै। नमस्कार दर्शक लोकनि हम ई कहब जे हम जे समाज में जी रहल छी ओ समाज के लेल सब कोई के एक नजर राखब। आइ देखियौ हमर अहाँ समाज कते पाछा पड़ि गेल छै। बेटा 4 गो विवाह कऽ सकैए 5 गो विवाह कऽ सकैए लेकिन जँ बेटी के विवाह करै तऽ लोक कहै छै बेटी से कि बेटा दूती नहीं होइ छै बेटी मात्र दूती होइ छै। अरे हम अहाँ बहादुर तब कहे जे कोई पिछुड़ गेल छै ओकरा उठाओ जे आदमी साफ साफ लाचार भऽ गेल छै ओकरा अगाड़ी जगाओ। ओ एगो बात तऽ कहू तऽ कि हम दोसर विवाह कर सकै छी लेकिन हमर बहिन दोसर विवाह नहीं कर सकैया किया नहीं कर सकैया? कनि सोचू अहूँ समझू अहूँ सब कनि समझू। बेटा के अहाँ विवाह कर सकै छी दूती भऽ गेलै तऽ लेकिन बेटी के नहीं। हमर अहाँके समाज में बड़का भारी अपराध छै तैं एहि अपराध के हटाबऽ के लेल एकेटा दिमाग में राखऽ पड़त जे हम सब जागी आ समाज में एहन चीज होबऽ नहीं दी आ जँ होबै छै प्रकृति के एहन घटना भऽ जाइ छै तऽ ओहन के हमसब खुशी से उठाबी ताकि ओकरो जियऽ के अधिकार भेट जाए बाकी ईश्वर के तरफ से आशीर्वाद भेट जाए। तऽ